नमस्कार मित्र सब, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ हम फेर अहाँ सब लए मिथिलाक्षर लऽ कऽ एलहुँ हँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागए तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आ शेयर कऽ दियौ आ हमरा सङ्गे अहूँ सब जे छै से प्रैक्टिस करै जाउ। देखियौ, आइ हम त थ द ध सिखबै छी। तऽ एना कऽ लिखै जइयौ, एना कऽ लिखियौ, एना कऽ लकीर दियौ, एना कऽ कऽ दियौ। ई भेलै त। ठीक छै, हमरा सने अहूँ सब प्रैक्टिस करू। ई भऽ गेल थ। ठीक छै, थ। ई भऽ गेलै। देखियौ, एना करियौ, एना कऽ कऽ एकरा एना कऽ दियौ। ई भऽ गेलै द आ ध। देखियौ, ई जे छै से ध एना कऽ करियौ, एना जेतै, ई एना एतै, ई एना भऽ गेलै ध। आ ई न ओहिना छै, कनि मनिके अन्तर छै। नके एना कऽ कऽ ऊपरसँ एना कऽ दियौ। ठीक छै, तऽ आइ हम अहाँ सबके त थ द ध सिखा देलहुँ। फेर हम काल्हि लऽ कऽ उपस्थित हैब। ठीक छै, अहाँ सब तैयारी करै जाइ जाउ, अभ्यास करू।